पड़लै। बुझाइए माछ तऽ बड आयल होतै हटिया में रंग बिरंग के, कीन के लाबऽ पड़लै। आई कतऽ जाइ छियै एहि ठंडा ठंडा मौसम में? एनी आउ ने, कहै छी। कतऽ जाइ छियै? ठंडा ठंडा मौसम में पानि पड़ी है, बुझलियै? एहन मौसम में माछ खाय पड़ी है। रंग बिरंग के मछली आयल होतै बाजार में, जाइ छी कीन के लाबऽ। पानी पड़लै तऽ मछली आयल हेतै? हाँ। एना चलू ने। की? अहाँ चलि जायब, हम जाइ छियै। ले हमरा तऽ एहन एहन माछ वाला सब चिन्ह पड़तै अइ। हाँ। अहाँ तऽ ठकि लेब। हमरा ठकि लेबै? ठकि लेब। सच में अहाँ लऽ अयबै? लऽ अयबै, पूरा लऽ अयबै। तऽ लू पाइ लाउ गऽ, जाउ। ये 1.5 किलो लऽ लेब। 500 रुपया है। हाँ, एकदम जुआयल मछली ताकि के लेब। दुआइ? हाँ। अच्छा ठीक है। जा। हाँ, ताले मसाला पीसते लक्ष्मी लोग। हाँ, होते हम रखै छी। पूरा मिलता है तिलता है जाते। हाँ। तुधुआ तुधुआ के खाए। हाँ। हैं? अहाँ जाउ ने, लऽ के आउ ने, खबै की। ठीक है, जाइ छी। जीव में से अखने पानि गिरऽ लागल। हाँ, जाइ छी। होते। अच्छा ठीक है।